एना कऽ ला वीडियो बनबै। बुढ़वा राखा एना कऽ। दहेज मुक्त अपन मिथिला समाज सेवा संस्था नेपाल से हमसब एगो सहयोगी कार्यक्रम में आयल छी। हमर घर बेलहा भेल। हमरा साथ में होले जितेंद्र सर के पापा भी आयल छै, पूरन मंडल। तो हमसब वास्तविक में हमरा सबके संस्था एहन छै कि पीड़ित व्यक्ति जकरा अपांग व्यक्ति जेठ नागरिक ई सब हमरा संस्था के मेन उद्देश्य है। दहेज मुक्त अपन मिथिला अभियान अभियान छुआछूत भेदभाव उ सब नहीं छै हमरा संस्था के अंदर में। बाल विवाह, गर्भपातन, धर्म परिवर्तन एहन बहुते महिला ऊपर जे हिंसा और शोषण हो रहल है, भ्रष्टाचारी महिला ऊपर जे हो रहल है, भ्रष्टाचार और महिला के हक हित में समान आवाज उठेने छै। गरीब, लाचार, लाचार, अपांग, जेठ नागरिक, दलित सबके अनुसार में हमरा सबके जतऽ जतऽ होइ है गाँव गाँव में, टोल टोल में बेटी बचाओ बेटी पढ़ाओ और बेटा और बेटी के समान बराबर करू, ताहिके लऽ कऽ हमसब अभियान लऽ कऽ एगो चलि रहल छियै। दहेज मुक्त अपन मिथिला समाज सेवा संस्था नेपाल से ई सब हमसब एगो अभियान चला रहल छी। हमरा सबके वास्तविक में कुछ जानकारी अनुसार में कि अरनामा गाँव पालिका वार्ड नंबर है 3 गाँव पालिका अरनामा गाँव पालिका वार्ड नंबर 3 में एहन व्यक्ति हमरा सबके भेटलै। अगर एहन व्यक्ति सब कतौ भी अगर अहाँके मिलै छै तऽ हमरा सबके ओहि दहेज मुक्त अपन मिथिला समाज सेवा संस्था नेपाल के कार्यकर्ता के नेपाल से भी छै, ओ एरिया में अहाँके पूरन मंडल जी छै अपने के, ओकरा लए संपर्क कऽ कऽ अहाँ सब एहन व्यक्ति सबके नाम दियौ। हमरा सबके लगभग जतऽ तक सहयोग होतै हमसब करबै। अखनो तत्कालीन हमसब ओहि लए इंक्वायरी के लऽ कऽ बुझियौ तऽ हमसब मानते आयल छलियै। वास्तविक में हमसब जे देखलियै ओहि लऽ के परिस्थिति स्थिति देखलियै, वास्तविक में ई बचिया छै, बचिया के नहि माय छै नहि बाप छै। ई बचिया से जे हमसब पुछलियै ई बचिया हमरा कहलक नहि हमरा माय छै नहि बाप छै। माय ओकर डेट भऽ गेलै, सब मायके देखनैतो नहि छै, नाइने टामे डेट भऽ गेलै। पापा ओकर 5-6 महीना 4-5 महीना पहिले डेट भेलै, पापाके देखने रहै तऽ रहि गेलै। अखनो ओकर दैया और काका काकी छै ओ बचियाके राखि रहल छै। आ इहो बचिया एगो शिकायत केलक कि काका काकी तऽ राखि रहल छै, दैया राखि रहल छै, मगर हमरा समस्या तऽ है कैलाकि पापाके आ मायके दुलार और प्यार जे चीज हमर काका माय दैया नहि दऽ सकै छै। अहूमे पढ़ाइ लिखाइमे बचियाके समस्या और बहुत भी झेलऽ पड़ै छै कि पैसे नहि छै तऽ कतऽसँ पढ़तै। काका छै तऽ काकाके भी एहने स्थिति कमजोर है और ओहि घरके भी जे देखलियै हमसब तऽ बहुत स्थिति कमजोर छै। एलानी जगह पर पुछलियै तऽ कहलक एलानी जगह पर हम घर बांधने छी। एहि जगह पर एगो गाछी छै, गाछीमे घर बांधने छै टोल से हटि कऽ। तऽ स्थिति तऽ एहने परिस्थिति ओकर खराब छै। देखल अनुसार में काकी के अवस्था गंभीर है, काका काकी के भी अवस्था गंभीर छै। तऽ बचिया कहलक कि हम कमाइ छी, जन मजदूरी करै छी तऽ हमहूँ खाइ छी, कको काकी खाइ छै आ कको काकी काम करै छै तऽ हमरो सबके खिबै छै। ओहि अनुसारमे कहि रहल छै। तऽ हम इएह कहब कि दहेज मुक्त अपन मिथिला समाज सेवा संस्था नेपाल के सम्पूर्ण साथी सबके और सर सबके ओहि बचिया पर कम से कम कनिको सहयोग के और दया के और अपन अपन दया और ममता के भंडार खोलियौ और बचिया के कुछ ने कुछ हम अहाँ मिल कऽ सहयोग करियौ। कैला कि ओहि बचिया के हमरे अहाँ पर एगो आशा और एगो विश्वास रखने है, भविष्य बनाबि सकै। कैला कि हम अहाँ आइ ओहि बचिया के एहन परिस्थिति में देखलियै तऽ हम अहाँ सब सब आदमी संस्था सब मिल कऽ ओहि बचिया के एगो भविष्य उज्जवल के रूप में हम अहाँ करि सकबै। तऽ वएह हम कहब सर सबके कि एक नजर ओहि बचिया पर देखियौ। कैला कि हमरा अहाँके अभियाने एहन छै कि बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, ओहिके थ्रूमे कम से कम ओहि बच्चा जे लाचार है ओहि बच्चाके हम अहाँ सब आदमी मिल कऽ एक नजर देखियौ। होतै सर तऽ अहिया हम अपन दू शब्द रखैत हम विदा मांगै छी। नमस्ते, नमस्कार, अस्सलाम वालेकुम, धन्यवाद।